कार्ड है ये। ये कार्ड के देखियो ना त कथी पढ़ैत रहै छै। दू तोरी के पढ़ न एली, पढ़ू, रुकू कनिका, हल्ला नहीं करू। हमरा कोनो पढ़ै आबे जे। हल्ला नहीं करू ना, रुकू ना, दू तोरी। है देखियो ना, ये नाता पेहानी छूट जाते, कहिया के कार्ड है, कहिया के कार्ड आयल है नाता पर, कहू ना। अरे बा, आइए, ई त आइए के हबा। आइए, आइए के है। हाँ, आइए के हबा। ये जा पर चलू ना तो। चलू ना त जाए, हम की करे जाओ ओइ में भोज तोज खाए हम। ये चलू ना, ई ई सब छोड़ो पढ़ाई लिखाई, चलो। दू तोरी के घरे ना रहती, घरो जाए रे एक आदमी, जाओ ना यहाँ। ये चलू ना, वो जो भोज तोज खा ले सवेरे आ हम चल नहीं जाए, जाओ तो। चलू ना कहै छी, रात में खाना उना बनबे पड़ते। बनबे पड़ती त बनाएब ना हम। नहीं ना, चलू चलू, ड्रेस लगाओ, कपड़ा लत्ता लगाओ, चलू। दू तोरी के। चलू ना, कथी पढ़ैत रहै छी, भोज भोज छूट जल्दी हम। कोन कपड़ा लग जाओ अहाँ के, बड़ शौक है त कपड़ा लगाओ, दिमाग खराब रही है। चलू ना, ओने नहीं करू ना, ई हम। अच्छा, कपड़ा लगाओ ना। ये कथी न पुरानका कपड़ा पहनले छी, पुरानका फैशन के, चलू नया कपड़ा पहनू। नया कपड़ा पहनू, भोजो खाइ लेल नया कपड़ा लोग पहनते। तो लोग बियाह शादी में नया ड्रेस लगाबे छै। चलू ना। तू जाओ, नहीं जाओ, हम जाइ छी। चलू ना। फेर शुरू कए देलकै। ये निकलू ना यार, आब ना लेट होइए भोज खाइ में। अपने लगा समझै छियै, एकटा कोट पैंट लगा लेलियै, भऽ गेलै। ए हमरा लिपस्टिक लगबै पड़ैए, मेकअप लगाबै पड़ैए, हरेक चीज लगबै पड़ैए। हाँ, घसि लू भरि मुँह। तऽ आइयो नहि घसू। अहीं के लोग देखत। तऽ हमरा नहि देखतै। आइए, ये ई अहाँ कथी पहिर लेलियै? अही रे बा, ई कथी पहन लेली? जे हमर पोशाक है से हम पहन लिया। ओ तऽ बुझली जे अहाँके पोशाक ई है, लेकिन बियाह में जाइ छी तऽ कोट पैंट लगबै के चाही ना। आइए सुनू तऽ, हम जे से पहनले छी अपन पोशाक से पहनले छी, ई बताब अहाँ कथी पहनले छी? हम कथी पहनले छी? सौंसे देह तऽ ढकले है। ये हमहूँ बुझै छी सौंसे ढाकल है, लेकिन ई पहनले छी अहाँ कथी? कथी है? कुर्ती है। इहे ने अपन चाल छोड़ के कुकुर के चाल पकड़ै छी। हे, जात वाला में मूड नहीं खराब करो हमर। जाओ जाओ, दोसर साड़ी ताड़ी पहनो, ई कथी पहन के जाइ छी अहाँ? नहीं, ये यहाँ चेंज करो, हमर बहुत परफेक्ट है। देखी तऽ हम कैला हम बताबते, गमछा है, कुर्ता है, एक शान के धोती है, हमर पोशाक है ई। ये बियाह शादी में जाके लोग पैंट लगेलक, कोट लगेलक, जूता लगेलक, टाई लगेलक। अहाँ के जे बात रहे ना ओहिने जाओ, अहाँ चेंज करके जाओ। ना, यहाँ उठो आ यहाँ ई चेंज करो, चलो कोट लगाओ। दूर, अहाँ के तऽ ड्रेस देख के हमरा मूड खराब भऽ गेल कि हम जाउ बियाह में भोज खाए। आ यहाँ के ई बाबाजी वाला ड्रेस देख के हम देखी हमर तऽ। मूड खराब भऽ गेल। आइए, अहाँ के ई बाबाजी वाला लगैया। तऽ ना बुझाइत ना मंदिर में पूजा करऽ जाइ है। ये अहाँ अपन देखू पहिने। हमर तऽ कते नीक परफेक्ट है बुझाइ। अभिये जाबै या तो लोग सब सिटी मार के पिटी कऽ के हमरा बर्बाद के देखी बहुत जोरे केना के जाइ छी। आ हमरा कथी कोन बुढ़वा जोरे बाबाजी जोरे जाइ देखै छी है। देखै छी, दूर, अहाँ से तऽ बाते करनाइ बेकार है। चलू ना यार, एना हम नहीं जाब है। जाबे कि नहीं जाबे? तो तोरे के बुझाई इहो मौगी नहीं मानते। अच्छा ठीक है, निकालू, जे जे कहब से तो हम करबे करब। आज तक ले के सकलिए मौगी से अपना घर वाले से जे हम सक जाए। काहे जे निकालू कि चलो घर में। चलू चलू, कितने बढ़िया छल ये धोती कुर्ता। केना से केना बनी, कथी कथी मौगी के। ये न सुनै छी? आँय ये तिनका दूरे तोरी के। की भेल? ये ई बड़ी खन से कोशिश करै छियै, ई होइबे ने करै। ई केना बनै छै? हमरा तऽ बना बान्हे ने अबैया। एहने रहै छै, दू गो भऽ गेलै तऽ। बान्हियौ ने नीक से। ये नीक बान्हू तऽ, बान्ह देलियौ तऽ। एकरा एना करू आ पकड़ू ई, रुकि जाउ ये। बचबे बचबे भाजी के, रुको रुको, हे टाइयो बने के लूर ना हबो। हे वह ये ने चीज बनते गर्दन कसा जाए भट। या बेटा भ गेलै, टाइयो बने के लूर नहीं है। ई वही बानू, हमरा ना हबल लूर तुर। बाप जिंदगी में हम धोती कुर्ता खेते बनिया धोती कुर्ता रहै छै, ऐल फैल रहल, हवा लगित रहल, टांग हाथ फ्री रहै छै। आ ई बुझाइए हमरा जेना बुझाइए कि देवाल के भीतरी में टाँसि देने। ये हमरा बुझाइए ना, ई मर्दबा बड़का दे देले है। बड़का है। देखी ना, ये टा के टाई होय है, ये एतबे टा के रहते, ई बड़का केना भ गेलै ये? हाँ, ये दूरे बा दू गो दे देने। ये मर्दबा के तो ठका गेलै मर्दबा। अरे बा दू गो दे देने ये। ये के रुपया में यानी कि दूटा चीज भ गेल। जहिया कीन के लेली तहिया कहबो न केली। हाँ ये। फेरो दीदी एगो। आ ये। लेकिन एक बात जानै छियै, हम तऽ अहाँके बात पर तऽ पेन तऽ ले लिअ। हाँ। ई पेन ले लिअ, ई पेन ले लिअ, लेकिन हमरा एहिमे सकेत जकाँ बुझाइए। सकेत जकाँ बुझाइए कि ने? हाँ। लेकिन सुंदर कते नीक लागै छै, आब न कहते हीरो है। देखी तऽ दूर कथी कथी हीरो, एम्हर ई फाटल, एम्हर फाटल हे है। भगवान, ये फैशन है। फैशन कथी है? ई एगो अंग्रेजी बोझ धऽ देने, अपन पहचान धऽ देने, बुझली रे? ओ सार सब जायके तऽ गेलै आ उ पूरा अपन छाप छोड़ के गेलै। आईना में जाके देखबै कनी मुंह कान के नीक लगे ऊपर से नीचा। हम आईना में जाके देखबै तऽ हमरा कहती ये धोती कुर्ता वाला। ये आईना में जाके ई पेनला से कोई अंग्रेज के नहीं कहती कि देखी धोती कुर्ता में असगरवा अंग्रेज लगी छै। कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट? हाँ, उहे तऽ हम कहै छी, कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। ना, कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। जुठू अहाँ से तऽ बाते करना बेकार है। आइए लेकिन हम तऽ कहै छी छोड़ू ई सब। ई नहि केना कोट पैंट पर टाइयो नीक लागैत रहै छै, लेकिन हमरो बान्ह नहि आबै है। तऽ उहे ने कहै छी, बान्हे एबे ने करी। आ कोट कहै छी जे अपन पोशाक है ओही पर ध्यान दियौ। ला ना, हम ई त्यो ट्राई करै छी, प्रयास करै छी, हेतै तऽ हेतै, नहि हेतै तऽ कथी अहाँ प्रयास करब? देखी देखी। खुजि जाइ, छोड़ू ना। भैंसी के बान्है छी तेना बान्है छी पगहा। अहाँ तऽ नीचा हाथ करू, बान्ह तऽ पहिले तू। ए हमरा तऽ गरम लगैया, ठीके कहै छी। ये कते बढ़िया धोती कुर्ता रहै छी, हवा लगै छी, कथी अहाँ हमरा झूठे के, बाप रे बाप। हे, अहाँ मुँह बंद करू चुपे चापे, बुझले? झूठ की घमा गेली। ओने अहाँ घमाइ छी। बियाह शादी में लोक नीक से जाही ना। चल फिर से पागली के दैया। दूर एना करू। आ एक के झंझट छोड़ू, हमरा बुते ई ई पोशाक तोशाक हमरा बुते न होय। सुन, रुकू ना, यहाँ के पेरीटा पड़त, हम केनो के पानि उन दै पेने के चक्कर में पराने छोड़ा ले। ना, हम केनो के बान्हि दै छियै। केहनो के बान्हि दै छी आ फेर उ लोग एहन पिक्की नहीं मारे लागे। रुकू रुकू ना, या भेल जाइ है कनी कनी। रह दी न, कनिका ढील ले। हाँ, ओ ढील ते रह दो। एने करू, छोड़ू, चलू, जेहने है तेहने। ये रुकू रुकू रुकू, हम पर्स लऽ लै छी अपन कनी। ये यहू मौगी के जब बुझाइ छी एना करू ने, पेटिए लऽ लू ना, जे है न से है पेन्हा के। हमरा तऽ चलू में दिक्कत बुझाइए। चलू। चल, आ पर्स लऽ लेली ना। जे न ते न। आब नीक लगी ना। की सुंदर लग, हमरा तऽ चलू में बुझाइ कि गिर पड़ली। बरस करबा भैया, टाई बड़ा नीक से लगेना छै। देखी ने कते दामी लगे छै, बढ़िया लगे छै ने। भौजी तऽ सब तऽ बड़ा झकास लगे छै, टप टिप सब सजल धजल छै। हाँ ये वो हम ही बांध देली आ टाई। चोको न कूट करैया, देखी ने छौड़ा के। कनी नीक से बान्हि लेता, ई गड़बड़ छै। अरे ई गड़बड़ छै। तऽ गड़बड़ छै ने, एना टाई लगबै छै। ओते कैला जमौरा करै छै? गड़बड़ है, जे मनुष्य से बही छै, भाग जो जो। भौजी के देखियौ तऽ। है, चलो, ओना नहीं, जे मनुष्य से चल चल कहली अहाँके तऽ जेहो न होइए से।